ठीक छै ने? तऽ चलू, अहाँ सबके हम देखा रहल छी। आ देखियौ, मूड़न भऽ रहल अइ, देखै छियै? ओहि घाटो पर जाकऽ देखा देब अहाँ सबके हम। देखियौ, जीवन धारमे मूड़न भऽ रहल अइ। देखियौ, पानि सेहो आयल अइ, देख लियौ, बुझलियै? देखियौ, हम नीकसँ देखायब अहाँ सबके, बुझलियै? आओर भाय, एतऽ अहाँ भैया देखियौन, आउ भैया। हमर भाय साहबके देखियौन भैया, एकदमसँ आइ छथि, रुद्र रूपमे आयल छथि। भाय, रुद्र रूप देखा दियौन। हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे, उम्हर आउ आओर कनि। हाँ, जे मन्नत हुए से मांगू, अवश्य पूरा है। हमर भाई एकदम दिलदार आदमी। आब रुद्राक्ष निकालि लिअ, एक बेर जय जय कऽ दियौन सबके। हे देखियौ, हमर भाई साहब के रुद्राक्ष निकालि रहल छथिन, देखै छियै? चल, चलू भाई, जीवछ माता की जीव, हरि बोल। दर्शन करू आब अहाँ सब प्यार से, प्रेम से। अबै जाउ। देखियौ, देखै छियै? सबके दर्शन बढ़िआँ से करै जाइ जाउ, बुझलियै? मूड़न भऽ रहल है बौआ सब, देखै छियै? मूड़न करा रहल छथिन। देखियौ, मूड़न भऽ रहल अछि, देखै छियै? मूड़न भऽ रहल है नीचामे, देख लियौ। देखियौ, आउ भाई, एम्हर आउ। देखियौ, पूरा गाँव घर के चलि रहल अछि ई जीवछ चौक के, जीवछ धार के। बड़ा एकदम से एहन सुहाना दिन नहि मिलत। देख लियौ, गजबे छै अपना सबके मिथिला नगरी के। देखै छियै, एकदम से डीजे बाजि रहल है, तऽ हम ठीक से नहि बाजि पायब, तऽ मजा लिअ जीवछ माता चौक के। देखै छियै, कुल्फी सब बिक रहल है बौआ सब। देखियौ, ई रोड मधुबनी चलि गेला सीधा। देखियौ, डीजे सब बाजि रहल अछि। आबो भाई, चला, आगे आगे चला। हमर भाई साहब के देखियौ, एकदम से आगे आगे जा रहल छै, देखै छियै? देखियौ, पूरा एकदम से भऽ रहल छै, देखै छियै? जय माँ दुर्गा म्यूजिक आ गया। देख लियौन, आवाज क्लियर नहीं है, देखियौन खाली। आबो भाई, उम्हर से आबो, उम्हर चलो। डीजे बाजि रहल है, छियै? गाड़ी के लाइन लागल है। हो, हमरो चलबै, नीचा चलबै। देखै छियै, मूड़न भऽ रहल। देखियौ, जीवछ चौक पर, देखै छियै? देखै छियै, पूरा लाइन लागल है। रहिका रोड भऽ गेल एम्हर। चला, देखै छियै, पूरा धमाल मचल छै। देखियौ छियै? आब हम अहाँ सबके जीवछ माता जी के दर्शन करबै छी। बौआ सब मूड़न करबै छथिन, बौआ के नानी, मौसी सब, दीदी सब गीत गबै छथिन। देख लियौ, गाँव घर के मेला ई भऽ गेल जीवछ के, अपना सबके जीवछ धार के मेला भऽ गेल। देखै छियै, बड़ा जीवछ माता के कृपा छनि, देख रहल छियै ने? एकदम सबके देख लिअ जीवछ माता के बढ़िया से, बड़ा कृपा छनि हिनकर। देखियौ, बढ़िया से दर्शन करू। देखै छियै, सबके एकदम से लागल छथिन माता के अथी में। देख लियौ, कते नीक छै, कते नीक से देख लियौ। देखियौ, इएह जीवछ धार भऽ गेल अपन सबके जीवछ माता जी। बौआ सबके मौसी, नानी, दादी, दीदी सब जे छै से मूड़न कऽ रहल छनि, बड़ा खुश है। हजमा सबके तऽ बाते गजब छै। देखै छियै? देखै छियै, कते नीक है? देखै छियै, सब कोइ मन्नत मांगू, माता जरूर पूरा करता, बुझलियै? सबके मन्नत मांगू, माता जरूर पूरा करता जीवछ माता। देखिए, बढ़िया से देख लिअ सब कोई। देखै छियै, रौद ज्यादा भऽ रहल है, तऽ पता नहि ठीक से देखायत कि नहि। भाई, हरि बोल। देखै छियै भाई के हमर? देखै छियै ने एकदमसँ? देखै छियै, पूरा भीड़ लागल है जीवछ माता जी के दरबार में। सबके से विनती है, एतऽ मन्नत पूरा हैत, दिल से मांगू। अखन माता जी के धार कनि सूखल है, पानि के अभाव है, लेकिन देखियौ, माता जी अपन थोड़बो ने थोड़बो अपन आस रखने छथिन जल बचा कऽ, शुद्ध जल। देखियौ, देखै छियै? आ देखियौ, एतऽ पूजा के तैयारी भऽ रहल है, बौआ के मूड़न हेतै से। देखियौ, देखै छियै, पंडीजी सब बैठल छै। देखै छियै, बौआ के माँ, दीदी, काकी, मौसी नानी सब बैठल छनि एकदम से। देखियौ बुझलियै, बड़ा मजा आबि रहल अइ। ई मिथिला पाबनि धरती पर आबि कऽ अपना सब बड़ा की कहू, देखै छियै ई मिथिले में देखे टाला मिलत और कतौ नहि। जय जीवछ मैया। देख लियौन सबके बढ़िया से, देखै छियै पूरा एकदम से भरल अइ गाड़ी सब, डीजे पर एकदम भोजपुरी गाना चलि रहल अछि। ई कनि नीक बात नहि होइ छै, बुझलियै ने? आस्था में लोग तऽ भोजपुरी गाना केहने दन गाना सब बजबै छथिन, ई नहि बजबाक चाही। आवाज क्लियर नहि है, डीजे सब बाजि रहल छै, धमाल मचल छै माता के दरबार में। ई रहिका मधुबनी वाला रोड में पड़ैया जीवछ माता जी के। जय माता जी। देखै छियै मूड़न भऽ कऽ सब नहा रहल छथिन जीवछ माता जी के धार में। देखै छियै बड़ा आस्था छनि माता के। देखै छियै, देखियौन सब दीदी दाई सब छथिन। देखियौ बौआ के मूड़न भेलनि हेँ। देखै छियै, देखै छियै बौआ सबके मूड़न भेलनि हेँ। देखै छियै पूजा पाठ भऽ कऽ बड़ा गजब है अपन सबके मिथिला के, की कहू। देखियौ दीदी दाई सब सब आयल छथिन। देखियौ पूरा एकदमसँ धमाल भऽ रहल अछि। जय हे जीवछ मैया। देखै छियै सब नहाय धोइ छथिन पूरा घाट पर। देखियौ, देखै छियै ने पूरा एकदम से तैयारी भऽ रहल अछि। देखै छियै डीजे उजे बाजि रहल एकदम धमाल में। देखै छियै आ देखियौ बौआ सब नहाय लए जाइ छथिन। देखियौ, देखै छियै मूड़न वाला बड़ा आस्था अइ, माता पूरा करै छथिन सबटा। देखै छियै पूजा पाठ भेलै भाई। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। चलो छियै सब दीदी दाई माँ सब छथिन, सबके बहिन सब छियै। ई सब अपना मिथिला में देखे ला मिलत और कतौ नहि। ई सब देखै छियै, देखियौ सबके आउ मिथिला पावन धरती पर, बुझलियै? एहि सब पुण्य कतौ नहि छै। आस्था अपन संस्कार छै, आस्था बचायब तऽ संस्कार बचत। की भाई, हरि बोल। देखै छियै दीदी चाची बहिन सब सब कोइ आयल छथिन बौआ सबके मूड़न करबै लए। देखै छियै कते खुश नसीब छै अपना मिथिला पावन धरती पर। देखियौ, देखै छियै एते कते सुन्दर छै। या बौआ कनै छथिन, हुनके मूड़न छै, बुझलियै? देखियौ अहाँ जाम छियै। अच्छा देखियौ कते नीक छै। देखियौ अपन सबके आस्था। बौआ देखियौ यहाँ मूड़न करेथिन आब। देखियै बौआ हैया कनै छथिन। नहि कानू, नहि कानू, नहि कानू। हैया देखियौ दीदी बहिन सब हैया मूड़न करा रहल छथिन बौआ के। देखै छियै सब कोइ आयल छथि अपन आस्था में। आ देखियौ या देखियौ बौआ के मूड़न भऽ रहल अछि। बौआ हे देखियौ कते नीक तकै छथिन। अपना पाबनि धरती पर सब कोइ आउ, जीवछ माता जी के बड़ा आस्था छनि। देखै छियै कते नीक लागि रहल छै। देखियौ, देखै छियै, देखियौ एम्हरो हैया बौआ के देखियौ बाल कटाए लगलनि। देखै छियै बौआ के बाल कटाए लगलनि। दीदी चाची बहिन सब सबके छथिन, बौआ के मौसियो सब हेथिन। शिवांशु शर्मा के भऽ रहल छै। शिवांशु, शिवांजलि, शिवांजलि जी के भऽ रहल छनि मूड़न। देखियौ बौआ, देखियै चाची दीदी बहिन सब सबके आयल छथिन। देखियै ने, देखियै हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। आ देखियौ भैया बौआ की नाम छनि? अनुष्का बौआ के देखियौ लजाइ छथि, हुनकर मूड़न भेलनि हेँ। हुनकर मम्मी सब एलखिन हेँ। बौआ के बड़ा आस्था। बौआ अहूँ सब जे छै देखियौ अहूँ सब मन्नत मंगियौ। सबे बौआ सब हँसै छै। देखै छियै दादी चाची भाभी सब दीदी सब सब आयल छथिन। देखै छियै बड़ा आस्था छनि। भैया देखियौ हजाम भाई के देखियौ, देखियौ बुच्ची के नाम की छै ने, बहिन के नाम बौआ के? रूना। बौआ कनि तकियौ तऽ देखियौ रूना बौआ हैया बाल कटा रहल छथि, हजाम भाई काटि रहल छथिन। बौआ बौआ चलू कोइ नहि, बड़ा आस्था छै। नहि नहि कोइ नहि, चलू बड़ा आस्था छै। छनि भगवान के। चल कोई नहि। देखियौन कटा रहल छनि बौआ के बाल, बड़ा आस्था छै, दिल से मंगबै सब पूरा भऽ जायत। देखै छियै जे अपना मिथिले पावन धरती पर देखे ला मिलत, देखै छियै ने आओर कतौ नहि। देखै छियै ई सब दृश्य स्वर्ग छै, स्वर्ग मिथिला पावन धरती। एकरा आओर स्वर्ग बना दियौ हम अहाँ मिलके जीवछ माताजी के दरबार। देखै छियै पूरा एकदमसँ। जय हो जीवछ मैया, जीवछ मैया की, जीवछ मैया की जय हो, जय हो। एगो निवेदन अहाँ सबसँ जरूर रहत जे आस्थामे अबै छी तऽ डीजे पर जे छै ई गाना सब नहि बजाउ, नहि नीक लगै छै, बुझलियै ने। आस्थाके लऽ कऽ चलबै तऽ ई सब नहि नीक लगै छै। माय बहिन सब कोइ रहै छथिन, देखियौ कते खराब लगैत रहै छै। देखै छियै गजब अपन मिथिला धाम, बड़ा मन मैया के कृपा रहै छनि। देखै छियै पूरा एकदमसँ। जय हो मैया, जीवछ मैया की जय हो। वीडियो बड़ लम्बा भऽ जायत ताहि कारण हम जे छै से आब जे छै से राखि रहल छी। जते बेर अहाँके देखा पेलहुँ एक बेर आओर लास्टके दृश्य देख लिअ। जय जीवछ मैया। देखै छियै, देखै छियै दोकान सब गाँव घरके, देख लिअ। देखियौ डीजे बाजि रहल अइ, देखै छियै गाँव घरके तऽ इएह छै। देखियौ, देखियौ रहिका मधुबनी रोड अइ। देखियौ पूरा देख लिअ बढ़िआँसँ, दोकान दौरी कुल्फी तुल्फी सबटा देख लिअ। जय जीवछ मैया, सबके गोर लागू तऽ जीवनमे जीवछ मैया सपना में एता। देखै छियै, जय हो भैया, हरि बोल भाई। और भैया छै, देखै छियै अलगे रूप में छै। देखियौ भाई साहब के, जय हो। की कहू अपन से गाँव घर के मिथिला पावन के बाते गजब छै। देखै छियै हर जगह एकदम से, लेकिन भोजपुरी गाना खत्म करू। एहन एहन शुद्ध काल में एहन एहन पावन धरती पर आबि कऽ ई सब नहि नीक लगै छै, बुझलियै। एहि लऽ कऽ सबसँ निवेदन अइ, पावन धरती पर ई सब नहि हेबाक चाही। देख लियौ कते एकदम से बड़का मेला लागल है, देख रहल छियै ने। जय हो जीवछ मैया की भाई, हरि बोल। देख लियौ जीवछ मैया के सबसे बढ़िया सँ। देखिए, देखियौ, देख लियौ दर्शन करू। गाँव घर के बड़ा नीक लागि रहल है पावन धरती पर। देखियौ सतुआ के दोकान, देखियै बाबा बेच रहल छथिन सतुआ। देखियौ बढ़िया से देख लिअ, ई परदेश में नहीं मिलत देखे ले। की बाबा ठीक छियै? चलू देख लियौ सतुआ केना घोरि रहल छथिन। देखियौ, देखियै, देखियौ छियै सतुआ एकदमसँ मोन के जे छै ने सतुआ बना ठंडा ठंडा। देखियै एक नंबर। देखियौ चाय दोकान सब, देखियै, देख लियौ। देखियौ तऽ डीजे बाजि रहल है, देखियौ, देखियै। आ देखियौ गाँव में कुल्फी केना बिकाइ छै, देख लियौ, देखियौ। आ देखियौ ई भाई एगो चचा जी बेचै छथिन, कनि खोलियौ तऽ देखियौ केना कुल्फी, देखियौ कुल्फी सब, देखियौ, देखियै, ठीक छै ने। देख लियौ मेला के कुल्फी। जय हो बाबा बजरंगबली। देखियौ एते बगल में बाबो छथि बजरंगबली बाबा, गद्दा लऽ कऽ सेहो तैयार छै। तऽ सब कोइ पैर छू कऽ गोर लागू बाबा के, जन ठबियौ नहि। बाबा ने तऽ गद्दा लऽ कऽ तैयार छै, मारता एक गद्दा, गोर लगियौ सबके पैर छू कऽ। ठीक छै, आओर हम देखा दै छी मेलो के दुकानो सब। देखियौ मेला में दोकान सब, मेला के बगल में देखै छियै सबटा, देख लिअ बढ़िया से अहाँ सब कोइ। देखै छियै सब किछु के दोकान खुलल अछि, देखै छियै ने, बढ़िया से देखियौ छियै एकदमसँ। जय जीवछ मैया, जीवछ चौक पर छी, देख लियौ बढ़िया से छियै। सब किछु के सुविधा भऽ गेलै। आउ मिथिला पावन धरती पर। देखै छियै जीवछ चौक पर मिठाई के दोकान से सबके देख लिअ। मेला घूमऽ आयब तऽ एहन एहन मिठाई खाइ लए मिलत। देखै छियै, देखियौ समोसा सब, देखियौ कते नीक से अइ। तऽ मेला घुमै लए सबके आउ। देखियौ ई लिट्टी अपना गाँव सबके देखै छियै, देखै छियै हिनके भाई साहबके दोकान छनि। ई ठीक छी ने भाईजी? देखै छियै एकदम माताजी सबके सेहो कते ख्याल रखने छथिन। देखै छियै एकदम से सजा देने छथिन माता सबके। मिथिलांचलक नंबर 1 लिट्टी, अपन मिथिलांचल के नंबर 1। देखियौ भाई के दुकान में जीवा चौक पर अबै जाउ सब कोइ। देखै छियै गाँव घर में ई सब शहर में नहि मिल सकैया, देखै छियै ने। देखै छियै मेला ठेला गाँव घर के दोकान सब। गाँव घुमै लए आबै, मेला घुमै लए, तब ने एहन एहन मिठाइ खाइ लए मिलत। देखियौ देखै छियै केहन केहन मिठाइ सब छै। देखियौ पेड़ा भऽ गेल, लड्डू, की की नहि अछि। बाबा छथिन, देखै छियै की बाबा जय हो। सबके आउ जीवा चौक पर। देखै छियै ने बाबा के दोकान छनि। देखै छियै एहन एहन रसगुल्ला नहि मिलत कतौ। देखियौ देखै छियै बुझलियै। देखियौ केहन केहन रसगुल्ला सब है। देखियौ अबै जा सबको। की बौआ देखै छियै बौआ सब मिठाइ कीन रहल छथिन। देख लिअ मेला ठेला के। ठीक छै, अहाँ सबके जते भेल हम जीवछ माताजी के दरबार घुमा देलहुँ। बड़ा आस्था अछि, सब कोइ जगह पर आउ। भाई देखा देलियै, मिलै छै पासे में जीवछ माताजी पर। पाबनि धरती मिथिला में आउ आ जीवछ माताजी से मन्नत मांगू, पूरा करता। जय माता दी, जय माता दी। भाई अहाँ की कहबनि? हरि बोल। हरि बोल। केहन लागल मेला घुमि कऽ जीवछ माताजी के चौक पर? मजा आबि गेल। मजा आबि गेल ने? सबके की कहै छियै ने तऽ अबै लए ने? सबके अबै लए कहै छियै ने, तऽ आस्था राखो, सबटा मनोकामना पूरा हेतनि। हरि बोल। जय जीवछ माताजी। जय जीवछ। हरि बोल। चलो ठीक छै, प्रणाम सब गोटा के, रखै छी। ठीक छियै, चलो चलो भाई गाड़ी स्टार्ट करऽ।